बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे आ, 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 अरे बाप रे एते जोर से हमरा झाड़ा लागि गेल। कतऽ जाउ, कतऽ जाउ, कुछो नहि फुराइया। ई सरदुआ हम अपना से के कहै छियै जे बाथरूम बनबै लए, से नहि बनबैया। दुनू माय बेटा के की जाने गेलियै कोन बज्जर गिरल छै, एक बेर नहि हमर बात सुनैया। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, आहा, ई अब कतऽ जाइए, कतऽ जाइए, बाहर कतऽ जेबै तऽ बुझाइए नुए फटे में हमरा भऽ जायत। कोई बात, कोई बात नहीं, कोई बात नहीं, चूल्हिए में झगड़ा फेर दै छियै, आब हमरा से बर्दाश्त नहीं होइवला यऽ। अरे बाप रे बाप, झाड़ा जे लागै छै मे युद्ध नहि भऽ रहल छै तेना हलचल हलचल होइत रहै छै, आ जब झाड़ा फिरा जाइ छै तऽ मनमे शान्ति बुझाइत रहैए। बाप रे बाप, एगो बाथरूम जे बना देतै से उपाय नहि छै, घरमे बज्जर गिरल छै की जाना गेलियै। कोई बात नहि, आब अहिना है है कऽ रखबै अङ्गना घरमे, तब समझमे एतै दुनू माय बेटाके। अपन हमही करू। दाई रे दाई, बाप रे बाप, हे भगवान, गे गे छोला छन गे गे, अखन जे नहि देखतियौ तऽ हम दोसर के नाम लगैतियै जे चूल्ही में हई देली। हैं कहिनो विचार लाज नहीं भेलो? ओ तऽ शुक्र मानबो जखन चूल्हिए पर हगली हन, घर में नहीं हगली। कते गन्हाइ छी रे दाई? कते गन्हाइ छै? नहि हगल छै तऽ गन्हाइतै नहि, सेंट परफ्यूम जे एकटा गम गम करतै। गे गे, उ कहै छै जे ओहि पर खाना पीना लोक के बनै छै, भनसा भात बनै छै, आ चूल्ही हगऽ वाला होइ छै गे। तऽ हम कथी करी? हाँ? हम कथी करी? अहाँके जब एते बुझैया आबैया तऽ बाथरूम किया नहि बना लै छी? आँय, हमरा रातिसँ पेट खराब यऽ, बाध दौड़ैत दौड़ैत खेतमे हम थाकि गेलियै, आब हमरा एते हिम्मत नहि कि हम खेत तऽ जाउ। चूल्हिया में हगबाही? हाँ, तऽ तो की? चूल्हिया में हगबाही? अखन चूल्हिएमे हगलियै हन, हम अंगनो घरमे हगबै, हमरा बाप रे आब नहि बाप। ओते ये ताकत यऽ जे ये बहुतो के घर में शौचालय नहीं छै, नहीं छै सिफ्टी पैखाना, तऽ लोग वन बाद में जाइ छै, ओत कात में बैस जाइ छै। हाँ? कथी भेलै? रे रे माथ गेलै रे रे ताई रे जा। ताई रे ताई रे ताई रे सरद के है गेल गे? ले आबै छै रे ताई। ये के हगल है? तोहर दादी, तोहर दादी पूछी। ओकरा दिमाग नहि जे एना करतै, आय। पूछी लादा के पंछुआ का हाँ, दादी ये। दादी के अहाँ हगलियै? आँख से देखलियौ गो बेटा, तोहर की लिए कहै छी, आँख से चूल्ही पर बैसल छल हगे छलौ। हाँ ये बुझले? बजा। हमरा की कहै छी, शौचालय नहि छै तऽ चूल्ही में नहि दिमाग हगबै। उमाग नहि है, शौचालय नहि है तऽ मतलब चूल्हे में हगतै? हाँ, तऽ कथी आँय? करतै? कथी बारी करतै? झाड़ी नहि जा भेल? बारी जाइ छै, झाड़ी जाइ छै। हमरा रात से पेट खराब छै, आँय? हम चारि बेर पाँच बेर ओने गेली हन बारी ए, दिस। तऽ ना तऽ आब चूल्हिए में खराब है हगबै। तऽ लोक गे, बारी झाड़ी तऽ बनबे ओहिसँ करतै अच्छा टॉयलेट, एकटा बाथरूम। बक्सा जे देने छै ओ पेटारी में बाप, बाकी बताउ। की छोला तऽ खलसैया घुस गेल रहू, लुत्ती लागल रहू, हाँ झोली पर गेल रहू बाप मतारी के, तो ओहि ए। बक्सा में हगि नेने रहितै। आब हाँ, ई बता, खाना हगबै, बनतै कथी सबमे पर? हगबै। कथी पर बनेबै खाना? हमे के जाने कथी कते पर गम ये खाइ छी दिमाग रे कनको केहनो पकले ढकले रहे ना, तोरा ई दिमाग रहे कि कहाँ हगल जाए कहाँ न। रे बौआ। नहीं नहीं, हम नुआ में हेगली ती से बरनी। हाँ, वो बढ़िया रहे तोरा, बुझली ने? एहने एहने मौगी के घर हागनी कहै छै लोग, बुझली? हाँ, से जे कहो। अखन तऽ घरे के लोग ए, तऽ जनलौ। हल्ला नहीं कर, हल्ला नहीं। गांव घर में है तो लोग बुझते थे कि रे कथी आँख से कलुआ के देखलियै मिर्गी उठल है। ये कलुआ के एतनी बहु मिर्गी हगल जब के अहाँ नहीं के कहते हैं। उठैया, जब हमरा होगे देखलियै हन त अहाँ बाथरूम किया ने बना दै छी? बना दियौ बाथरूम बाथरूम। बहुतो के घर में नहि छै तऽ गए हरियर का चाहिए, हरियर का बाथरूम बनबेला, बुझलियै? अभी ओते कमाइ छियै, हैं? तऽ नहि कमाइ छियै तऽ हमरा बर्दाश्त से फालतू में भागि देलियै, हमरा बुते नहि बर्दाश्त। समझा रहे की करिए, मारियो हमरा- दै छै तब बने नहीं है। हम तऽ एक तऽ बाहर कहै छी जे अंगना दूरा के काज से हम दुख एली, अंगना में देखै छी दोसरे ली बताउ। जाय तऽ हे भगवान, कहलियै जाइ छी मुँह हाथ धो के खा पियब, कथी साफ मौगी के देखै छी। साफ करू ओकरा। साफ कर, जखन तक हम पंछुआ करबे नहि केलियै हन, बाप रे, चुल्ही के पंछुआ साफ निकलि करै गेल। छी। तब कथी तोरा देख जे छी। मन छौ से कर। गे माय, तू ही साफ कर। के हम भऽ कऽ की दियौ? भऽ जेतै? बताबू ने। ओ, रे 5 साल के भऽ गेलै तऽ मौसी ओतऽ पठा देलियौ तोरा, आ 5 साल केना केना गुह मुत कैली तोहर से तऽ हम बुझै छी। तऽ कोइ तऽ आ साफ तोरा करतै। मौगी के गुह गोस्तर हम करबौ, मरि जेबौ की भऽ समझू, जेतै? लेकिन हम ई नहि कऽ सकै छी। ए, देख तऽ छा। हम थोड़ी करबै। बुझली? ए, पुतहुए न ओकर। ए कहि दै छियौ, बाह तोहर छौ तो कर, हम पुतोह के गाड़ दौ, पुतोह के गाड़ तोरा दौ। लग हो कि हम हाँ? धो सकै छियौ? हाँ, आब हम हटा हाँ सकै तऽ छियौ। रहऽ दही, हमरा अकेला ला नहि सोच। देख छा गई, हमहूँ छोड़ दै छी। रे बाप, एहन अन्याय नहि देखलहुँ। बाप रे, कनी लेट भऽ गेलै जात। हमरा तऽ कुछ नहि फुराय यौ बुआ यौ। हाँ काकी। यौ कतऽ जाइ छियै यौ? अरे खेती जाइ छलै, कनी जन सब है का। खेती जाइ छी। एगो बात बुझलियै हन? हे, कथी भऽ गेल काकी? यौ ई कलुआ के जे घर वाली छै से ई तऽ चूल्ही में झाड़ा फिरे छै यौ, हमर बौआ गेल छलै तऽ देखलकै हन। हे है, भगवान। बे, केहन बात कहै छै काकी हाँ? यौ केहन बात कहै छी अहाँ जा कऽ देखियौ है, तखन कोइ चूल्ही में कहब हेक देतै बुझलियै है। यौ चूल्हिए में ओ लेटिंग केने छै झाड़ा फिरने छै कैला बुझलियै बदनाम कर छी कलवा भैया के घर देखियौ वाली के केहन बात कहै छी हम कथी लए हुनका कनिया के बदनाम करबै से पहिले कहू तऽ नहि बदनामे ना भेलै आ बियाह के करेने छै से अहाँके पता यऽ के कला बदनाम कर छी अहाँ झूठे के आ यौ अहाँ केहन बात बोलै छियै बदनाम एहिमे की भेलै बदनाम नहि करै छी, हाँ? झाड़ा केकरो फिरल पुतहु- कहै तऽ नहि लोक कहतै हगनी मुतनी लोक के पुतहु रहतै तऽ नहि लोक कहतै अहाँ नहि के पुतहु के कोई कहता केना लगत है अरे हमरा पुतहु के हमर पुतहु करतै तऽ ओकरो लोक कहतै ई सब अहाँके गाँव घर में नीक लगैया ई कहाँ से कहै छियै जे ई गलत बात छै हम विश्वास अहाँ कहै छियै करबे नहि करबे नहि हाँ, केलकै हाँ। करबे नहि केलकै विश्वासे नहि विश्वास करै केना छियै कऽ लेबै ई कोनो बात भेल अरे अहाँके अंगना में आँय? कहती तऽ मान लेते चूल्ही में कोई अंगना हेक में- देते यौ चूल्ही में ओ झाड़ा फिरने छै हमर बौआ आँखि से कहै छलै बाप रे बाप मम्मी के मम्मी तते महकै छै जे ओ भागि गेलै सही ओतऽ से। में? हँ गंध करै छै बुझलियै अरे बाप रे चूल्ही में कहाँ से कोई हेक देते ये माँ आ झगड़ा सेहो होइ छलै अंगना में बुझलियै हमरा लागे कथी कि एहि लेल जे भैया जे ओ बच्चा हमरा कहलक है हाँ ठीक है काकी जाओ हाँ तऽ हम तऽ जेबे करै छी लेकिन ओहि लए अहाँ समझैयो जाकऽ तऽ हम काला बुझलियै समझा हमरा से लड़े के लाली काकी हाँ के तऽ लड़त एकर मतलब की तऽ नीक बात नहि कहबै आइ उ फिरलकै हन काल दोसर फिरतै तेसर फिरतै गाँव में एहि चीज के बीमारी फैलतै हाँ से तऽ अहाँके ठीक नीक है, लगैया हाँ ठीक है, काल्हि जाओ। बनाउ के कनिया हो हम नहि जाइ छी ओकरा से ओहिमे मोल जाकऽ। झगड़ा ले ला बुझलियै केने से हम झगड़ा जानै छी। लगलै इस गेल छलियै जे जनो बन जे है से अहाँके अब मनमानी करे जनो बन हो बोरा काका, बोरा काका इधर सुना। अरे एक खेत बात खेत गेल छलियै खेत तऽ गेले छला हम, मतलब कोनो जमाना के तोहर दुश्मन छलियै की भेलो? की भेलो जेना अंठा के पूछे छ। अहो, शादी जे करेल हक हाँ। तऽ लोग कनि सोचि समझ के ककरो कराबे है। हम गाँव के छलियै, भतीजा होब आँय, तऽ एहन कनिया से तू शादी करा देला ना तऽ बुझा नाक में दम कऽ के छोड़ि देने, बुझलक कि अरे नहि? भेलै कि सीधे नाक में दम देने कहबी तू कुछ तऽ ने बुझबै हम। हो कहे तऽ लाज होइ है। हमर कनिया जे है जहाँ तहाँ झाड़ा फिर दे हेक दे, बुझलक? अरे, उ बच्चा है जे झा ता झाड़ा फिर देतै। हो बच्चे बुझक, बच्चा ऐसे अच्छा होय कि समझदार होय। जहाँ तहाँ हो कभियो की कहे बिछौने में हेक दे है, कखनियो बात। अग्ने में हेक दे है, कखनियो। आइ तऽ हद कऽ देलका काका। हो जै पर खाना बनबै छलियै तै चूल्ही में हेक देलकै। चूल्ही में हेक देलकै? सएह बुझ, सुनि के केहन लगला? अरे सुनि के तऽ बुरा लगलै, लेकिन लेट्रिन बाथरूम बनेने छै कि नहि तू? नहि, बाथरूम तऽ नहि बस बनेने छी। बस अब ई बता, आइ के युग में बिना बाथरूम के कोई है? अब बताब, आ बाथरूम नहि है, जे समय अपना आरके बाथरूम नहि रहै, अभियो हमरा नहि है, तऽ की चूल्ही में हगबै हो आँय? अरे आब डिजिटल युग भऽ गेलै, कोई महिला बाहर निकले नहीं चाहे है। डिजिटल युग ए? हो तऽ बाड़ी हमर है ना, आजादी है, बाड़ी है, खेत आजादी पथार है आँय? अपन अथी नहीं देखै छी तू अपन टेटर। अपन कुछो नहीं। हैं? ओकरा लड़की वाला के फोन तोन कऽ के कह कि हम नहीं रखबे, सीधा बात। ओना तऽ हमहूँ ज्यादा गुस्सा चढ़ले तऽ सीधे मारि पीट के भगा देबै औरत के, देखी बुझलक कि नहि? सबसे बड़ी बात है तोहर कमजोरी अपने हो, तू बाथरूम बनाही अगर गलती करे है ओ, तब तू हमरा कह। अगर बाथरूम हम बनाइए देलिए हाँ। आ बाथरूम में ओ झरे नहीं फिरते तब की? तकर बाद तू हमरा कहिया तऽ हम छी दोषी। बाथरूम उथरूम अखन नहीं बनते काका, आ, बुझलक कि मुश्किल नहि? है सीधा तू बात। लेकिन ई हो सके है कि तू जाके कनी तोर तऽ कोई अथी होता ना रिलेशन है आ, से तऽ हम समझेबै हाँ। लेकिन तू अपनो ध्यान दी। हम ध्यान देने छियै, पैसा कौड़ी होते तऽ हम बाथरूम अपने बना, हमरा खुद अपने लाज होइत रहे, बुझलक कि नहि? बुझ गेली? लेकिन अच्छा ई बता, अगल बगल और लोग सुनते तऽ कहते बाप कलवा घरवाली एहन भऽ गेलै चूल्हिए में झाड़ा फिरे है। सुनते अभी की बता, हो कते हमरा बुरा लगतै? हमरा लगे पूरा गाँव प्रचार होते, हमरा लगे तोरे पहिला बेर हम जाय कहै छियै जेना तऽ हमरो बुरा लगलै, लेकिन हम कनी ई कमी तो देखियौ तू बाथरूम नहीं बन जेतै, लेकिन हमरो बुरा लगलै। बाथरूम तू बाथरूम काका बना बनि लेबही, जेतै आइ ई नहि शिकायत काल्हि, मौका तोरा लेकिन नहीं मिलतौ। ए ई शिकायत है हो, ई रोज के रोज ड्रामा है, एक दिन में चारि चारि बेर झरा फिरे। बता बता। 12,000 रुपया सरकार देलको है नहीं देलको है, खा गेल चटि गेली ओकरा रे। देने तऽ रहै तऽ फेर? कर्जा रहै तऽ ओकरा दऽ कर्जा दऽ देलियै। देले तऽ इहो तऽ गलती हो तोरा, अपनो अपन गलती तू नहीं निहारै छी, इएह गड़बड़ हो तोरा। तऽ हाँ तऽ कनि दह ने 7-8 हजार रुपया, हम कुछ लगा के बनाइए दै छियै तऽ टेंशने दूर कऽ देबै। अच्छा ठीक है, तोरा मदद कऽ देबो आँय? लेकिन एक सप्ताह बाद देबो। आ नहि देलहक तऽ फेर देखा हम देबो तोरे देबो माथा पर देख, थोपि एहि देबो लग हम कनिया। देबो तोरा के मदद हम कऽ दै छियौ। झाड़ा फिर देलियै चूल्ही पर तऽ बड़ मामा लग छुट्टी जे मामा। बाप रे बाप। आ कनिया। हाँ दीदी, कहथिन कोनो काम? हाँ कामे छै तखने ने एलियै हन, से पहिले कहू ने सास कतऽ गेलथि? है हम की जाना गेलियै सास कतऽ गेलै आ ससुर कतऽ गेलै, कतौ कोइ जाउ हमरा कोन जरूरी यऽ। देखियौ तऽ एना की अहाँके भाषा होइया? हँ किया नहि हैत आँय? की भेल ओहिना अहाँके? रातिसँ तबियत खराब यऽ, कोइ हमरा एक बेर पूछै लए आबैया? तऽ तबियत खराब यऽ तऽ दवाइ खा लैतहुँ, से कहू पहिले। हम निकलै छियै बाहर भीतर से ई नहि जनै छथिन? तऽ अहाँ नहि निकलै छियै बाहर भीतर तऽ अहाँके सास नहि छै, ससुर नहि छै, अथी घरवला नहि छथि? हँ से पहिले कहू ने। अहाँ कहू कोन कामसँ एलियै हन, हमरा ठाढ़ होइ हम कनिया एहि दुआरे एलहुँ हन जे गै माय गे अभियो होइया छेबे करे, हे भगवान हे भगवान। हमर बौआ आयल छलै अहाँ अङ्गना जुलुम वाला बात हो गेलै। कहलो भाई हो। हाँ। कतऽ जाइ छ? अरे कनि अनही जाइ छै घूमे फिरे, तोरा ओ पता कुछो है। सुने छिया। की सुनै छी? अरे तोहर घरवाली चूल्ही में हेक देलका हो। मतलब पूरा गांव प्रचार भऽ गेलै ने रे। अरे प्रचार कथी, प्रचार होए होइबे करे हा। हैं, तोरा ओहो टाइम में हम तोरा कहलियो छल कि भैया हो लैट्रिन बना ला, तऽ नहि हम लैट्रिन बनेबे नहि करबै, एक बात बता। हम जाइ छियै नहीं, वन नहीं, में। एक बात बता, गाँव में बहुते कोई के अभी बाथरूम लैट्रिन नहीं बनल है, तऽ की लोग घरे में हगते आ चूल्हिए में हगते हैं? तू सब छ पहला जमाना के, तऽ पहला जमाना वाला सोच है। अभी के लबकनिया सब तोरा नहीं जैतो ना वन अरे, बाद में। तऽ हमरा बाड़ी के कमी है, हैं? बाड़ी में खदानो खोद देने छै कि वएह में जाके करते, बुझलियै? ओ, तऽ केकरा बाड़ी के कमी है? बाड़ी के कमी केकरो ना है, मगर बाथरूम तऽ बना दहो। सब इएह कहै है कि बाथरूम नहीं बनबै छ, तऽ अहाँके जे रे ओकरा ना ओहे से आदत है। ई तऽ बुझी बोरा काका नहि हो, ओ हमरा जान बुझ के फसेलक हन, बुझली ने? केला बोरा काका के केला बदनाम करै छै? झूठ। बदनाम नहीं करे रे, जब ओहन बुझे ओ छलै कि तोरा ओहन जान लड़की सकल है। बा? जाने से ना, ई जाने से ना भेलै, हैं? हाँ, तो तोरा करनी से हो गया घर में या अंगना में हो गया। अरे एक बात सब इएह कहे, अगर बनाइयो देलियै हम बाथरूम मान ले, आ कहीं बाथरूम में नहीं होगे तब की होते? हो हैं? केना नहीं कोई हकते हो, तू बनाइबे नहीं करबू तो अरे हकते ओकर कहाँ? आदते नहीं है। कथी के घर में बिछौने पर चूल्ही पर, मतलब कहाँ कहाँ हाँ तो परेशान हाँ भऽ तो गेल जान छियै। से कर करबे कर, जब तक तू ओकरा बाथरूम नहीं तऽ बनेबू। बौआ जान से करे ना तऽ सीधे पठा देबै। देखू तऽ हम बुझलियै? अपने दू दू गो बाथरूम ओहन बनेने बहू से छियै। बिना बहुए के हम अच्छा रहब, बुझलियै ने? लेकिन हम ओहन कनिया के नहीं रखब। हमरा भैया के शादी भेलै तऽ हम बाथरूम बनेले कि नहि? रे तऽ बात पैसा छलै तऽ बना लेलियै, अखन हम ब्याह कमाइयो खटेबो नहि ओते करि रहल छी, होतै तऽ बनेबै, लेकिन नहि बनेबै तऽ एकर मतलब कि चूल्हिए भागतै। तऽ माने तोरा पैसा नहि है, आ 12,000 जे फंड मिललो छल बाथरूम ए, वाला सब 12,000 12,000 खो घोष जी कहिया ने 12,000 गोल भऽ गेलै। हाँ, तऽ कर्जा सधेबा खैबा पीबा तऽ कहाँ से बाथरूम होतो? ठीक करे आओ, ठीक करे जे आओ बात तू। हमरा समझाबै छी ने बुआ, इएह जे समझा के भौजी हाँ, के तऽ अभी कहि दियौ, चूल्हिए में हमरा हगल को काल होके मुँहो में हकतो, जा ए, जा। अखन जेबै घर हम, एतेक बेर भऽ गेलै अखन तक खेनाइयो नहि बनेलियै। सुनत एकेटा चीज, हँ कहू ने। की भऽ गेलै एकेटा चीज? ना किछु, लोकके कहै छै जे अपना घरके टेटर नहि सूझै छै, दोसरके तऽ चारो आँखिसँ सूझै छै। कहू ने। देखथुन, चारो आँखिसँ सूझै छै, लेकिन कोनो चीज जे गाँवमे गलत होइ छै तऽ ओ चीज टोला मोहल्लामे लोक कहै छै। से पहिले कहत एगो चीज कहत, जब शौचालय नहि बनेने रहथिन, एहि कनिएके सब गलती नहि छै, तखन कथी लए बियाह कऽ लेलथि? बेटाके शौचालय बना लेतै तकर बाद बियाह अच्छा करितै। तऽ अहूँके बुझल है जे हमर पुतोह चूल्हामे हगै छै, अथी की कहै छै, भनसा भातमे हगै छै, हरिया तौलामे हगै छै। सौंसे गाम हल्ला छै तऽ नहि बुझल हाँ, हेतै? सौंसे गाम के काजे इएह से छै कहत पहिले। कि कई बार के नुक्स भेटा के चाही बा, फुर्सत में आलू बैगन के तरकारी बनेलक, भात आ खा के एकदम पंचायती लोक। एहिबे सुनत, एकटा आलू बात बैगन कहू। के सब्जी के एकटा की बात कहू। भेलै? एकटा बात, आँय? हाँ, लोक के काजे वएह रहै छै। लोक के की काज बैगन रहतै? रदौरी के झोर खैलक, ओहो न खा गलत लेलक, करतै। भर दिन पंचायती अच्छा, करऽ लागल। पंचायती नहि लोक करै एकटा छै। बात कहू, हमर पुतोह छी, उ चूल्हा में हगौ, हरिया में हगौ, हाँ। नहीं हगौ, हम यदि कहिए देब अहाँके कि हमर पुतोह बड नीक काज कलकै, तऽ अहाँ हमर की कऽ लेब? आ सुनो, करब नहि ककरो की कुछो, कऽ पहिले लेब? करब केना नहि से पहिले की कहू। करब से पहिले कहू। एहन अन्याय अहीं करबै की कि हमर दुनियामे पुतोह आरो छै, कोइ करतै? हमरा आँय? घर के मैटर जब छै। औकात नहि रहत देखू, तऽ ओहन काज देखू, नहि दोसर के करब, फेरा में बाजही के बुझलियै? नहीं चाही, दोसर के फेरा में बाजही के नहीं चाही। दोसर किया नहि बुझलियै? बाजतै से पहिले कहू। एकटा अहाँ बात कहू। चूल्ही में हगेलियै एकटा हन, बात आ कहू। दोसरो हगेतै, हम तेसरो पागल छी। हगतै, ना आँय? ना, हमरा माथ पर लिखल छै कि हम बुढ़बा छी। अच्छा। हमर पुतोह छै तऽ हम माथा पर अपना केना घर नहि लिखल आ छै? पहिने बात सुनू, कथी पहिने सुनू? बात पहिले सुनू। सुनू, पहिले सुनू। पंचायती करै छै पंचायती लोक के, करै नहि छै। अपना ककर घर के पंचायती? चटनी एहन बुझाइया। कुकरम आ करब, लोक पुतोह तऽ नहि कुकरम करत, तोरा आँय? भतार के लोग में ढीर धऽ देलकौ अपना ना? में ढीर तोरा धऽ लिअ, भतार के मुँह में अपना हगि भतार देलकौ के मुँह में ढीर धऽ लिअ, मोछ वाला ससुर के हग देलकौ ओ मुँह में। अपना मोछ वाला हाँ? ससुर के धऽ लिहऽ। निर्लज्ज भागा ना निर्लज्ज तऽ भाटा दुनू दिस ढीर के फुला रहै छै, फुला के अपने अपन संगे बेटी रहै अपन छै। जैधी सब के रखै छै। अपन सब हमरा जगह पुतोह के खानदान कहिने जते हगि छौ, देलकै हगै छौ, अपना अपना घर में हगै हगल, में हगा अपना लिहऽ। घर में ओएह हगल। खा लिहऽ, हाँ? बुझलिही? लाज तोरा- हेबे नहि करैया, तोरा शरम सासुर के हेबे नहि थारी में करैया। परस के देब। के? अपना परस ससुर के के। आगू में उठा हाथ के कहबै। थारी में धऽ उठा के लिहऽ। कहबै, जो आगू मोछ में वाला धऽ पर लिहऽ, हगै बुझलिही? छै। अपना मोछ वाला धऽ पर लिहऽ, हगै मोछ छै। वाला। एक तरफ अपना भतार के के मुँह धऽ में लिहऽ, हगल। निर्लज्ज भतार के मुँह में अहाँके हगल। लाज नहि होइया। गगरा के एक चुरुक जे कथी के लाज के, एक चुरुक पानि में डूब कऽ मरि जो, निर्लज्ज कोनो अहाँके लाज। बजतै? डांस कर खूब कोनो कऽ। बजतै? आँय? कोनो बात किया नहि कहतौ? सब कहतौ, ई धोचिया के सब कोनो कहतौ। काम नहि रहैया। कोनो घर तोरा दिन नहि एतबे, काज रहै छौ। अंगने, सुति उठि कऽ होइक फल्ला, लेल फल्ला, चिल्ला, बागान तऽ ससरल। जान ले छोड़ियो फुचका के। बाप रे, फुचका के लेट घरे भऽ पे रे रे, तोरा हम घर पे जाइ छलियो। कथी बता दे, पैसा 10 वर्ष भऽ गेलो पाइ के, तू की करबी बोल? कहिया तोहर बाप मरलो आ कहिया तू लेली सुई श्राद्ध में, आ ई बता। तऽ तोरा रस्ते में टोके के मन हम होलो? तोरा घर पे जाइ छलियो। हाँ, हमरा 10 बरस खेती में काम छलै अभी अरे तऽ टोकि खेती के देला हमरा। पहिले तो हम पैसा के जो पहिले कह, 10 बरस भऽ गेल, 10 खाली वर्ष में ने 1 रुपया सुद ब्याज तोरा से नहीं मांगने रहियो हम। तू कहले पैसा ले लहन, सुई श्राद्ध लोग ओनाहिते मदद तऽ कर दे। कोनो पचा नहि लेलियो पैसा। लेकिन 10 बरस भऽ गेलो, आब बता तू देबही कहिया, की करबही हो बोल? तऽ पैसा जोगाड़ नहि होय तऽ नहि दे पाबै छै ना। हम से नहि पूछै छियौ तोरा से, पैसा जे रुपया तोरा देलियो मदद केलियो, ठीक है, सुई श्राद्ध भऽ गेलै, आब तऽ तू पैसा देबै। आइ काल्हि करिते करिते 10 वर्ष बिता देली तू। हमरा 6 महीना के आरो टाइम दा, हम सधा देबो, हम बाहर कहाँ से देबो। सधेबी से पहले बोल। कहाँ से कहाँ से कमा के सधेबी बोल, सधेबै? नहीं तो आब हो नहीं होतो त खेती लिख सतारि देबो, खेत आर हमरा काल्हि लिख। कते हो गेलो? काल्हि लिख। काल्हि लिख। 10,000 रुपया के आइ 10 वर्ष में अगर जोड़ि लिही, अगर 1% लेलकै तऽ जोड़ि लिखे तऽ पाइ भऽ गेलै। हाँ त सुद जोड़बा तऽ हमरा 10% तऽ हम देबे सुद नहीं नहीं लेबो। हमरा चल उ घर तू 10,000 सुन के ना। कहै छु कि 2 लाख रुपया हो गेलै, कहाँ से हम देबो? हम हमरा आड़ि में तो 2 कट्ठा जमीन, तू ओतबे हमरा लिख दे। हाँ त ओहि लेल त तू सुद बढ़ा रहल छ ना। नहीं, तू हमरा उ लिख दे, बदला में बात खत्म। आ नहीं तो तोरा गर्दन में फंसेबो। ए, गर्दन में कथी चला बुझि मारबो, गेलौ? दिमाग सही करू तोरा। गरीब समझ के माने अरे गरीब हैं? 10 बरस भलो त की बुझाउ रे? हाँ तो कथी तू 10,000 के 2 लाख लेबो हो? तो की बुझाउ रे? फ्री में है रे, फ्री में है रे। हाँ त कोनो बड़ा देबो खनी हम अखन बेसी सुद दै छियो। सुद दै छियो, सुद दै छियो। 10 बरस भऽ गेलै, 2 महीना 4 महीना से 10 बरस भऽ गेलै। तो पैसा छोड़बा तब देबो, नहीं अरे? तो 2 लाख हम तोरा दै वाला नहीं छियो। आब जे कोनो तोरा बेर जे मौका करे। लगतौ तो देबो पैसा कहियो, बहिन हो शादी करे के एगो कर्जा देबे ने केलिए। हो तो तोरा आब कहियो जे बेर बोललियो? मौका लगतौ देबो तोरे। कहियो अरे? बोलियो कि नहीं देबो पैसा हम? त कई 10 साल भऽ गेलै, कनी हाँ बोललियै रे। त तू सुद जोड़बा त नहीं देबो हम। तू हमरा उ 2 कट्ठा वाला लिख दे, तोरा बहिन हो शादी हम मदद करू पैसा। फ्री के बुझ आबे गेलही? फ्री के आबे जमीन हो, तोरा लिख देबो, बाप देख ले। बाप दादा वाला लिख देबो। हाँ देख ले बाबू, आ मुंह से कह रहल छौ तोरा, सीधा तोरा से किने बोल। टेर करे पड़त हमरा। हाँ त जे करे बुझ गेलही? हाँ, कर आ लिअ। नचनिया नहीं छै देबो बनली हम। कि नाचते बांध के लऽ जेबो अखन ओकरा हाँ। कंसा लगा जब बांध देबो दूरा हाँ पर। त जानो पाइ गाँव देबै। में लोके नहीं माने। देख ले कहि रहल छौ, कहिया देबी तू बोल। कथी कह लेबू तू हो? कथी कह लेबू? कथी कह लेबौ? हाँ त चल आबै छौ दूरा पर। हाँ त आबि जे रहल करे छियौ। हाँ त जा, जे पाँच करे गोरा के लऽ के आबै छियौ, हाँ, मुता जा, जा, मुता भरे बेईमान घरे पर खाइ के चल। सुद पर सुद लै छ पैसा। दिमाग के छे गे मगे छे गे, बाहर निकल, बाहर निकल आई देखा छी इधर इधर। कथी भेलै? सुधरबी ही कि सुधार दियो? हम सुधरल नहीं छी त हम बिगड़ल कहिया से छी? ये सुधरल रहती त हमरा बुझी गाड़ी के बात सुनती गांव घर में गे। अहाँ अपना चाइल से सुनै छी। सुनै जब छी अहाँ ना? बुझलियै जे हमरा घर में परिवार छै हाँ। त परिवार के आने से पहले ना लोग शौचालय के व्यवस्था करे छै। हाँ त अपन शौचालय सोच जे है ना बदलै छै। बाबू नहीं बनत, अपन झोरा झपटा लिया जा। हम कतऽ जेबै? ए, जे तो तोरा एहन बहु के रखब गे जे सौंसे गांव में हमरा गाड़ी बात सुनात। त अहाँ अपना चाइल से कनको सेंस लगाही ना कि चूल्ही चौकार में बर्तन में कहीं हगल के हन हैं? तो कतऽ बिछौना पर है गेलियै त ये सुतबै बारी नहीं गे, खेत पथार नहीं है। हमरा जोर से लागल रहे। जोर से लागल रहे त कनी बर्दाश्त नहीं करियो। कथी और बड़का खाइत रहै छी? अपना झाड़ लागै छै त केना दौड़ल जाइ छै? देख डंगा पीट के सोच कऽ देबो हम, बुझली रे? झाड़ा तऽ अकरे लगै छै, दुनिया के लोग तऽ मुन के घूमै छै। गे ज्यादा अम्मा पाई के पोथी नहीं करे के, अकरा सीधा विदा कर। हम बुझियो कतऽ विदा कऽ देबही? एतऽ से तो विदा करबी, ओतऽ से के 4 गो भाई छी से आ मोच वाला बाप छी से नेने अतौ। हमरा ओइ सार सबके डर नहीं है, बुझली तो रे? एम्हर से पहुँचेबही आ ओतऽ से उ पहुँचतौ, इएह करबै। रखबे नहीं करबै, सीधा कहबै जब एहन चालि चलन है के रखतै? जे परो पंचायती होतै तखने केहन घर हगनी भऽ अकरे गेलै बाप गे? भाई के दुसतै। आँय? केहन भऽ गेलै जे तोरा चलते? देख ज्यादा मरहम पट्टी नहीं लगा, तोरा मौगी चलते के पठा। राह चलते लोग हमरा बेइज्जत अकर करैया। जे साड़ी ताड़ी है दऽ दी। सुन ना, की करबही आब? आब कहै छौ धोछिया जलमल तऽ नौची कर्जे तर्जे लऽ के आब देख। शौचालय बना दही। आबि गेली सबके बात में? सबके गे बात में नी जँ एकरा सिफ्टिए पैखाना में बैसके मन छै तऽ कोनो बात नहीं छै। हमे नहि आ पैखाना तकरा में बाद जे देखलियै हरिया टोला में आ हगे देखी, देखी। चूल्हा चौका में तब की कहली गे? हमे नहि ओहिमे झाड़ा फिरबै, उ गेट बंद रहै छै तऽ हमरा डर लागैत रहै ओहिमे बात बम देख। फूल बाप रे बाप। निकलते नहीं रहे, रे गेट रे बंद हो जेता, आ खुला में चूल्ही में अकरे हगे। कहै छै, अकरे कहै छै ना खेले देब ना खेलब आ खेलिए बिगाड़ देब। हाँ, तऽ आब हम तू तेहन छी, कही- तेहन खेल बिगाड़ में के हुलिये बदलि देबै, बुझली ने? ऐ आदत धीरे धीरे भऽ जायत, बुझली? जाइ छी हम आब- ककरो ककरो पाइ लए कहै छी, बुझली? आ तोरो लग पाइ होतो तऽ किछु दही आ मिस्त्री से हमरा बतिया 4-5 हजार हो। रे तऽ आरो हम लबै छी व्यवस्था करके हाँ। कर ना, नाक कान तऽ कटाइए देलकौ ई। हाँ, आप ई धोछिया जलमल। 1-2 दिन दिक्कत होतै, बुझलियै? आदत बनि जेतौ तऽ एना नहि। हाँ। कम से कम ये ई से तऽ अच्छा रहतै कि के पूछतै हरदम, आँय? तबाह भए रहल छी हम दुनू माय बेटा। अरे बाप रे बाप। अपना तऽ कऽ दै छी या। केना नहि गाँव के लोग हमरा छी छी कर करतै। कर के देखबै जे केना झाड़ा फिरै छौ। सुधरि जेतै, टेंशन नहि ले, बुझलियै? चल अंदर अंदर। मूड तऽ तेहन छलो ने हमर कि सीधे पठा दितियौ, लेकिन देखै छियौ आ नहि होलो तऽ